गोरे मुखड़े से घुंघटा हटाने दे, घड़ी अपना मिलन की तू आने दे। ये जोगाड़ी कन्या, जोगाड़ी कन्या। यौ, कथी करै छियै? कथी करै छियै? बैठ के देखै छियै ने, पूरे जाम लगा देलियै घर ओ अंगना पूरे। मैया गो, घर जे बढ़ारै छियै तऽ आगूमे कथी छियै? फर ढेरिया के कथी करै छियै? ढेरिया कथी करै छियै? गाम घर के लोको सब कथी कहतै? घर देखी कते टीप टाप आ घर आगूमे देखी फुटला कप। फुटला कप एहिमे एकोटा नहि छै। फुटला कप नहि छै तऽ ई एहिमे कथी ढेरियाइ छियै? सुनू ने, एहिमे अहाँके तरकारीके साइडर भेटत, चाचो खेलहाके साइडर भेटत, सिगरेट पिलहाके साइडर भेटत। सिगरेट पिलहा? सिगरेट पिलहाके साइडर। यौ, सिगरेटो पीबै छियै? ई घरमे के सिगरेट पीबै छै? अरे अगल बगल में जे सिगरेट पीने रहे छै, डिब्बा फेंक देने रहे छै, से आनि के एहिमे हम जमा करै छी। जेना कोइ पंखा कीन कऽ अनलकै, खोल फेंक देलकै, ताहिमे हम जमा करै छी। गो जेना मैया गो, कथी कथी बजै छै। कुकर कीन ई सब लकै। साफ कर कऽ बाहर फेंक दियौ। बाहर फेंकै नहि छै एकरा। कथी करबै ई सब जमा कर कऽ? एकटा बात कहू कनिया? कहू। आप दिल से सुनो। दिले से सुनै छियै, कथी से सुनै छियै? हीरा का जोहरी पहचानै छै। के पहचानै छै? हीरा का जोरी। आ सोना का? कथी? सोना का सोनार। सोना का सोनार या छियो आके सोना का सोनार। सोना हीरा ई रुपा कचरा सबके कत? अरे कत से कहै पहले छियै मेरा सोना? बात सुनो मेरे डार्लिंग, बात सुनो। हीरा का जोरी, सोना का सोनार, फोहर का बाजू। फोहर का बहुत बड़का भारी, बहुत बड़का भारी, गो मैया बहुत बड़का ई भारी कचरा मंडा। सब फेंक दियो, नीक नहीं लागे छै घर आगू में देखे में। ई कचरा 5 लाख रुपया दे के जेते रामलाल का। कते? 5 लाख। वेरी गुड मैन। गो मैया, कत से 5 लाख? मल, मल बुझै छै? से तऽ बुझै छियै मल। जल, जल बुझै छै? जलो बुझै छियै। छल बुझै छै? छलो बुझै छियै। कल बुझै छै? गो एना किला बजै छियै? सही सही बजो न, मल जल कल करै छै। अपना बुझै नहि छियै, दोसर गोरा बुझाबै हम छै तऽ सब चीज बुझै छियै। घर देखी कते नीक से बना छै, कते नीक लागै छै, आ घर देखी घरे आगू में देने छै। ई फोहर हम कहलहुँ ने अहाँके 5 लाख में बिकतै। कचरो सब देखे में कते गंदा लागै छै। ऐ कहै छी कि सोना चानी छै, सोना चानी कतऽ लागै छै? देखी तऽ कतऽ छै सोना सोना चानी? चानी हीरा मोती जवाहर सबसँ टॉप छी। देखी एकरा कचरा कुचरी सब एक घरे आगू में, आदमी सब की कहतै? हमरा अहाँ चिन्है छ? अहाँके आब कते चिन्हबै, बहुते चिन्ह लेलियै नहि अहाँके। चिन्हलियै, एते दिन हमरा संगमे जीवन बितेलियै, नहि चिन्हलियै तू, बुझली ना? बाप रे बाप, कते बड़का भारी पहाड़ तोड़ि देने छै जे अहाँके हम चिन्हबै आब। रुक। कथी तू रुकू? सुन ना। कथी? कान ला ना। कथी बजै छै? तू सुनैत रहिया खाली। हेतै। हेतै, बुझली? हेतै, हेतै। आब हेतै कमाल। से तऽ ठीके बजै हाँ छै। ये हमरा कथी? कथी लए खिसिया छलियै अहाँ ये? गो बाबू गो मैया गो, आई सब घर अंगना बढ़ारे छै, हमर गहनो बढ़ाई देलियै। गहनो एहिमे चलि गेल? हँ। पता नहीं कते पैसा के छलै, 50,000 के छलै कि लाख टका के छलै, गहनो बढ़ाई देलियै अहाँ, हे भगवान। अरे एहि लए कानते लोग, उठो एने उया। कथी करब? एहिमे चलि गेलै। कथी करब? देखियौ आब कथी करब, ई कचरा सबके खोजू। एहिमे चलि गेल? एहिमे चलि गेल तखन ए, जे सुनू। ओ देखै छलियै। रामलाल एते छोटका मोटका गहना के खोजे नहि छै, चलि गेलै तऽ चलि गेलै। चलि गेलै तऽ अब छुच्छे रहबै, एहने एहने रहबै। आब अहाँके नहि बेसी तऽ कमतीमे अहाँके 3 लाख टका मे मंगलसूत्र बना देब। गो बाबू गो, आब तऽ ठीके बात बजलियै। ई जे छै से कोनो भीख मंगा तऽ गरीब गुरुआ के दए देबै, अपन लए जेतै, ताकि लेतै। हाँ। आ चलू, फकटिया चीज ला हल्ला करै छियै, हम अरे गरे आदमी छियै। तब तऽ अहाँ कहै छी, ठीके बजै छियै जे कोई नहि करै छै कमाल, से करै छै रामलाल। माय कनिया is very good कनिया। इसमें गहना है? हाँ, गहना है, भूल से चला गया है। और ये जो है फोहर है, इसको हम कैसे छुएंगे? अच्छा, इसको बेचेंगे? हमको दीजिए ना। दीजिएगा। हाँ दीजिए ना हमको। बेचू। और ऐसे कितना करो में देंगे ये? अ, कितना में देंगे नहीं। हम सब ले जाएंगे। और ले जाइए वैसे फ्री में ले जाइए। वैसे ही ले जाइए, कथी बजै छियै? तो? एहिमे गहना छै, गहना 2-4 हजार में बेचू ना। अरे गहना छै तऽ जाय ने दियौ, गहना गेलै तऽ गेलै, अपन फोहर तऽ सफा भए गो जेतै। भैया, फ्रीए में बेच देबी। हाँ। तऽ पैसा लेबह? हाँ, पैसा पैसा कहू ना ये। आब डेढ़ देखे में, देखे में पैसा वाला मतलब माल लागै गहना छै, पैसा है ऐठू ना। बचवा में। अरे 1.5 लाख का था कि 50 लाख का था, क्या लाख का था, मुझे क्या मालूम। कुछो था, अहाँ फ्रीए में देबै ई सब। दे दो, थोड़ा पैसा देना है तो दे दो। कितना देंगे? ऐसे करो। मेरे पास 1.5 लाख एक का। हजार है ना, 1.5 लाख। 1.5 लाख के छलै शायद। मेरे पास सिर्फ 1,000 है, ये आप रखिए और ये सारा कचरा हमको दे दीजिए, ठीक है? लीजिए। दीजिए मुझे। 1,000? हाँ। और सुनिए। ये सारा हम ले जाए। ए, सुनिए ना। सुनाइए ना, क्या? अरे बाबा, जहाँ पे 1.5 लाख 50 हजार अनगिनती गहना मंगलसूत्र इसमें गया है, तो कम से 1,500 रुपया दो ने, फोहर हम नहीं छुएंगे। अच्छा, हम इसको ले जाते हैं, बाद में लाके आप दे जो देंगे, भी ठीक कीजिए, कोई है? फर्क नहीं पड़ता एकरा है। कचरा नहीं समझू। अच्छा चलो, ठीक है, ठीक है। सोने का खजाना है। हाँ, खो, हम बहुत ले खजाना। जाएंगे इसको। हाँ, सोने के गहना छै। ओए। हाँ। इसको है 5 मिनट में खाली करो यहाँ से। हाँ। चाहे गाड़ी में ले जाना है, जिसमें ठेला में लेना है, या चाहे जिसमें ले जाना है। ठीक है। और नहीं तो हम 5-6 हजार में फिर भेज देंगे। नहीं, समस्या नहीं, हो नहीं, जाएगा। नहीं, नहीं, हम ले जाएंगे। तो ठीक है, ले जाओ, चलो। अरे बाप रे, ये कचरा नहीं है, सोने का खजाना है, खजाना। ओए बाप रे, सोने का खजाना है, जल्दी जल्दी ले जाओ। बाप रे। देखलियै? बाप, छौड़ी तऽ ठका हाँ। गेलै यौ। ठका नहीं गेले। कथी तऽ? ठकै के एक्टिविटीज कैपेसिटी होना चाहिए। अहाँ तऽ भला साइड ने किलोल करै छलियै, देखलियै? नीक बात कहै छै। हँ। कथी बड़ खुशी लागै जे छै? कोइ नहि करै छै से करै छै रामलाल, से बात बुझै छी। के बजै छै हमर घर तू वाला? जे ककरो ठकै छीही तऽ कोइ तोरो ठकतौ, तूहू कतौ ठका जेबही। है, ककरा हमर ठकलियै बेटा गे? छी, हम तोरा कहै छियौ, तू कैला दोसर के ठकै छी? ककरा ठकली? उ कथी ला ठकलिही? ओहिमे ओहिमे कथी गदौस है, कचरा है तू? फहर में जे आगि लगा देती तऽ बड़ नीक, आ 2 पैसा दए के गेलै फहर तऽ नीक भेलै ने, तऽ ठकै नहि, उ छै। गलत काम भेलौ। भगवान देखै छै, अनियति नहि पचै छै। उ ठक ठकारा वाला काम नहि कर। हे, हमर कतऽ बेटा से छी, समझा देलियौ हँ। कतऽ से रामलाल। चलि एलै? मागे सुन, ठकलियै ने एकरा जे छै से, तू जे छै से जो दान पुण्य में उड़ा दिहे तब तऽ। हम नहि उड़ेबौ, ई ठकनाइ भेलै। ठकनाइ कथी ला भेलै। लै छी आइ तू पैसा? ओकर ठकले, काल्हि तू ठकेबही। ठकेबै, ठकेबै, जो। जो, तोरा नीक बात कहै छियौ तऽ लगै जहिना छौ। जहिना मन होइ छै तहिना तहिना कतऽसँ पैसाके उपार्जन कर जाइ। चलू ओहिना। अरे नाश्ते चलता। बुढ़िया कते काँय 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 करै छलै, माथा है, दुखा गेलै बुढ़िया के भाषण सुन। ओहिना कहीं कहीं करै छै। हाँ, प्लान बनाओ, सुनू ने। ई देखलियै? ई पाइ के कथी करबै? हमरा करू ने। कथी? बगैर पानि वाला जी। खसी के मांस सुखला आनै बगैर छै। पानि वाला केना होइ छै? हे, कते में पानि दए देने रहै छै, खसी के पानि पानि पिया देने रहै छै, से मांस हाँ, नहि। से तऽ ठीके बात कहै छियै। अहाँके सुट्ठा वाला मांस। सुट्ठा वाला मांस नहि। मांस आनबै कीन के, जाहिमे हरदी सानि देतै तऽ ड्राई कथी फ्रूट जोगा कथी लगतै। कथी के मांस आनबै? खसी के। बा, मन के बात छीन लेके। अरे बाप रे गे, हमर बनेबै, डियर डाल। कहू ने। केना कह? जी। लोहिया में का पहिने जीर के फोरन। वाह, तब? ओहिमे का सुखलका रसून। अरे बाप ओहिमे रे का बाप। हल्का मरचाई के। मुंह में से तऽ पानी कड़क। निकलै छै, टप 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 आ टप तकर बाद खसै छै। ओकरा बाप रे भाप कऽ। बाप जी। भाप का। हाँ ये। फेर ओहिमे का गरम मसाला छीट का। गरम मसाला? पोलुआ। कथी में, कथी में गरम मसाला छीट कऽ? मांस में। मांस में। हल्का अरे वाह, डहल रहते। मुंह में हल्का। पानी चलि एलै। आ ओहि पर जे छै से अपना आर का आय जी। हल्का देबै कथी? कथी? दारू के भए, बियर। यो, कथी बजै छै? दारू कतऽ डालै छै? ओकर मांस भए। में? ओकर भए। ओकर भए? कथी भए? बियर, बियर। बियर नीक नहि लगै छै यौ। तऽ? माउस खेबै, माउस। हाँ तऽ माउस के खस्सी फ्राई के चल। माउस पर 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 भूजि कऽ हेतै ल। दुनो प्राणी खेबै। ल, हम जाइ छी आनै ल। जी, जाउ। अरे वाह रे वाह, वाह, अरे माली माल, माली माल। मानिया पैसा का देखते रही, नैन से देखते रही, दुईटा फोन से या कहिया दुनिया में भेटती। मांस लेबै पोलवा मांस आ दुईटा फिला लए लेबै आ तब जे छै से कनिया लए जाकऽ। एने सुन, एने सुन रामलाल। हँ की? बड पैसा देखै छियो। हँ तऽ पैसा छै तऽ देखबही ने। कतऽसँ लाबलियै? और कतऽसँ अनली ताहिसँ तोरा कोन मतलब छौ? देखियौ बड पैसा देखै छियो। देखियौ ने, मांस किनै लए जाइ छी। मांस लेबही? हँ। ओएह लए पैसा रखने छियै? तऽ मांस की लेबही, तोरा हम खसिए दए दै छियै एकटा, पैसा देखा ने। बाप रे, तब तऽ और बड़ बढ़िया। चल ने। खसी लेबही? देखना छी, देखना छी। हमर अपने खसी छै। तऽ चल ने। पैसा दे ना, हम तोरा खसी दै छियो। अरे तऽ चल ने, पहिने खसी देखबो तऽ ने। ओहिना पैसा तऽ देखे देखे तऽ छौ। अरे पैसा नहि देखै छी, कीन लेबो। तोहर दाम कते छौ रे? 1000 छौ। 1000? हाँ। कोन डॉलर छी सेहो चिन्है छी? आँखिमे धार छौ, पढ़ल लिखल छी? अच्छा, तोरा 1000 में दे देबो। खसी लेबे करबी? हाँ लेबै, चल ना। पैसा तो दे पहिले। पैसा नहीं, पहिने खसी तब पैसा। पैसा दे ना, हम खसी दै छियो। ले चल, बेना भेलो। वो ला ना, वो ला ना। नहीं तो ओते ठकबी तब तो हम की ने कर देबै रे दुनिया में रे निया। ला। छौ। हाँ खसी छै, चल। चल ना। दै छियौ, चल जा। खसी भए गेलै तऽ माल, चल चल, माला माल, वाह क्या छौ? ऊ नहीं लेना, 1000 मुँह लेबी। तऽ 1000 मुँह है तो ई हाँ। कते छै ओकर मांस? पैसा ला ना पहिले, पैसा। है ना वेट देखा दे ने खुलो। एते छै कि तोरा पूरा गामे खेतो। पैसा ला, पैसा। ले ले जबो। ला जेबही? वाह रे वाह। और ला ना पैसा, ओतबे पैसा में तो ऊ। कतबे पैसा में? 1000 छौ ओहिमे। ओ बेसिए दए देलियै वो। ओतबे टा, ओतेटा खसी के 1000? आ देखै छी ने, अथी आर सुखल छौ से नहि देखै छी? कथी सुखल छै? पूरा मौसे मौस छै खसी के देमे। ले देबी कि नहि देबी? जल्दी ला ना, और पैसा दए दै छियो। आब नहि जे पैसा। हमर बाबू एते बसते कते 1000 में बेच देलकै। अरे तोर 1000 बेसिए भए गेलौ। हेउ देबी? ऊक नहीं ले, तू इहे ले ना। चल हट। और पैसा ला ना। नहीं देबी तऽ ले ला। ले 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 ले। ए कते हरानी से जे छै से। सस्ते में दए देलियो। हाँ सस्ते में, ठीक छै ले। अरे घार ऐंठ देलक, मूड़ी ऐंठ देलक है। जो ना मौस में नहीं खैया, जल्दी जा, जो जल्दी। है है। ए ककर छै हैं? है ककर छै? ई ककर छै? किन लिए। के बेचलका? के बेचलका? तकर ठेकेदारी लेने छी तू? ई हमर छै। के चल त, के बेचलकै? चल देखाइ छै, चल त। अरे तोरी तोहर केना के चुई रे? ई हमर छै, के बेचलकै हैं? के लेलकै? तोहर नहि चुई। ई हमर छै त चल त। अरे तोरी कतऽ गेलै? एहिठ ना लेलियै, कोने गेलही रे? जल्दी बा, जल्दी। है तोड़ि देबै हम अखन लाठी अखन हम। कोने गेलही रे? छोड़ा एकटा छलै करिया भेज पिन्ना। जल्दी बा, जल्दी। अरे तू अनको खसी लऽ लेबही तू हैं? है 1000 में ले छै, है 1000 में लेने छै, कोनो नहीं, नहीं, ओकरा मसाला जल्दी नहि बजा, छै। जल्दी बजा। है हमर संपत्ति जमै लूट के लऽ लेतै। तोहर संपत्ति? तोरा कोन प्रमाण छौ तोहर संपत्ति छौ? नहीं, ई के बेचलकै? ओकरा जल्दी बजा। अरे कोने गेलही रे? एकटा करिया भेज पिन्ना रे छोड़ा। जल्दी बजा, नहीं तो हम तोरा मारि लागि जेतौ। है मार लग, जबरदस्ती मार लग जेता। अरे तोरी माँ खराब आदमी छौ हो। डर नहीं लगत रा? है आई हम अरे कृषि है उठा के हम पटक अरे देब। तोरी अगो बाबू गो, अगो अगो। जल्दी जल्दी मांगवा, जल्दी मांगवा। हमर खसी चलि आबे। नहीं कर करे ना, करे ना। ई हमर खसी है त है। अरे छोड़ा, कोला गेली रे ठकार बा छोड़ा रे। ई हमर खसी है त करे लगत है। के बचलकै? गोबा तोरा जे लेलका पैसा तकरा देला, तकरा मंगवा, हम ओकरा देखबै के बचल। हाँ खसी हमरा जादा दोसर दिन तब हमर कनिया इंतजार में बैठल जे मौस। नहीं नहीं नहीं, उ खसी के बेचलकै? खसी वाला छोड़ा एहि ठिना छलै, कहि देले हमर बाबू छै तोरा दा। नहीं नहीं, हम अपने सिंगल छियै त। खसी के मांस काट के खा लेबै, तकर बाद आबै छै पंचायती बैठेबो। पंचायती अपने मने बैठता है? ऐ तऽ खसी हम पैसा देने छियै तऽ ओ छोड़ि देबो तोरा? ककरा देला पैसा है? ओकरा बोलबा ना जा। तोरे जोका मुंह कान छै एना भेज पिन्ना जे करिया आ तोरे बेटा जोका लगै छै नहि मान। ई डर लगै कि लगै? डर लगो, हमर पैसा लाबे ना। धीपा के मारबो, धीपा के। ए हे धीपा के देखी धीपाबै छौ। गबा गबा अगर ले लेबा खाती को। आइ हम छोड़बै ने, के लेलकै हमर खसी बेचलकै ओकरा हम देखोबै। चल तऽ घर। आइ भर पेट माउस खेबै, बहुते दिन भऽ गेल छलै माउस नहि खेने छलियै। आइ तऽ चटक बाप रे बाप, बाबू गो, बाप कथी भेलो, कथी भेलो, गे। कथी कानै छियै, कथी भेलो? ए कनिया, ए जुलुम भए गेलियै। कथी के जुलुम भेलै? जाइत रहियै पैसा कहै छी रोड पर एना एना गनिते देखबै ते। कथी भेलो? एकटा हमरो से चालाक छोड़ा रहे कि की रहे, कहलकै हम कहलियै कतऽ जाइ छियै? बोले मांस किनै ला। तब छोड़ा कहै जे चल तोरा खसिए अगर दए देबौ तऽ मांस कथी लए लेबही? हजारे टका में खसी? हाँ, खसी महा खसी बेचै छलै ओ आदमी। बड़ी गोथगर खसी छलै देखै में, महा नुनुआगर कल तना खसी, बाप रे एते एते कान। आया कथी भेलै हमरा तऽ? गे जुलुमा भेलौ गे। कथी भेलै? देखो कते गंदा भऽ गेल छै। कथी कथी भेलै? की मारलक? ओ छोड़ा पैसा लेलकै, दोसर गोड़ा के खसी जे छै से पकड़ा देलकै। ओहो ठकि लेलको अहाँके? आ खसी वाला एलै तते मारि मारलक। कथी भेलौ रा? हजारो टका ठकि लेलकै अहाँके। वो कते नीक से कथी भेलौ मसाला बौआ? पीसै छलियै। गे जुलुम भए गेलौ। कथी भेलौ जुलुम? कथी भेल? खसी के मांस किने ला कनिया पठेलकै, एक आदमी खसी देलकै दोसरे गोड़ा के, एकटा गया टका डाल दिए गो। हम तोरा की कहलियौ रे बौआ, अनकर नहि ठकी, काल्हि तू ठका जेबही। भेला भगवान सबटा देखै छै। ठीके कहै छलै काकी, ठीके कहै छलै। हाय, हम तोरा सब दिन कहै छलियौ बौआ रो अनकर नहि ठका ठक। गेलै हजारे टका। गे हजारी जे देखै छै दुइटा हजारी गे भीतरी करे या, लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ माय। कथी कथी मानऽ पड़तै? गे मेहनत के कमाइ सँ तोरा हरदम हम समझाबै छलियौ। दुनिया में कुछो बड़का नहीं जे गे गे सीख लेलियो है गे मैं। हम सब आइ के बाद एना गलत काम कबो कहियो ने गलती काम एहन करिया, कहियो ने गलती करिया। ले कनिया, आब कथी करबो? आब तरकारिये कऽ लगा, हम जाइ छी आब। तरकारी ले गे। तरकारिये में आब मन भरऽ पड़त। खसी छलै ये कनिया। कते सपना देखै छै पेट मन भर कऽ, पेट भर कऽ खेबै। देखी मसलो एनाहिते रहि गेलै। बंधे कोबी में दए दही खाय ले, की कर? अब के करबै, भाग में वएह लिखल छलै तऽ कथी करबियै? हम जाइ छियै आब। पीस जे हेतै से बनेबै। अरे अरे मसाला।